चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार क आगा बढ़ो, सोच विचार क आगा बढ़ो, नहीं त भ जात समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। काका हो काका। रे के छै? हम। रे के हम बजै छै? नाम ना हो तोरा की? हम खटरा खटरा हो, खटरा बजै छै खटरा। ए खटरा छै? हाँ। कतऽ एले तो? गोर लगै छी। बड़ परेशानी देखै छियौ। बड परेशान छियै। सुनलियो तोरा ये बैसकी होय वाला? बहुत कथी बैठकी? अरे बैठकी में तो हम बर्बाद भऽ गेल छियौ। जहिया से दसवीं पढ़लहुँ हँ, मेला जिका लोक अबै छै। कोइ कहै छै हमरा घरे कोखिया गुहारि कदा, कोइ कहै छै हमरा घरे बैठकी कदा, कोइ कहै छै हमर घर बान्हि दा, कोइ कहै छै हमरा पुतहुआके भूत लगैए, कोइ कहै छै एना एनाके बात हमरा घरमे जे मनुष्य देवा। हम की करू? हमरा तऽ दिक्क लागि गेल। कोन बुद्धि भेल जे ई काज हम सीख लेलियै? हो काका, हम वही बीमारी लके आयल छियै। हैं? अरे हमरो घर में देखा न पुतौआ के कथी भऽ जाए है। जहिया जहिया जे विदेश हमर जे बेटा चलि जाए है तहिया देखा न बुझाइ कोनो भूत प्रेत तऽ नहि लागि गेलै, कोनो भूतो प्रेत तऽ न है। ओ बेटा एतऽ न हो? नहि। आ ओहि पुतहुआ के लगै छौ। बात बुझि गेली, सब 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 बात बुझि गेली। तोरे घर में बौआ न हो, जै घर में पुरुष यदि चलि गेलै विदेश तऽ ओ महिला या भगवान जाने ओ नकल भकल करैया कि सही में होइ छै, ओहि घर में ई लीला होइ छै। नहीं हो काका, कोनो जानल बुझल भूत बुझाए हो। जब वो देखे है कि हमरा घरे से हमर बेटा चलि गेल विदेश तब भट दबर चलि अबे हम। आ देख न केना दिन करे है, भरि दिन भरि राति परेशान केने हब। चलता कने है। नहीं अखनी हम दसैँ भरि कतौ नहीं जेबै, भरि दसैँ हम कतौ नहीं जेबै। एके गो बात बुझले? हाँ, तोरा पास समस्या हौ तऽ हम कनिका समाधान कऽ सकै छी। हम कनिका छत पढ़ि के दै छियौ, बुझले? हाँ। आ ओ छत ले जो, घर के चारू कोना पर धऽ दियही, कथू नहीं होतै, सब ठीक हो जेतै। आ तकर बाद समय अतै तऽ घर बान्हि लिहे एक बाजी। तऽ समय बना देबा तू तब न। तऽ अखन तऽ भरि दसैँ तऽ नहि होतौ। भरि दसैँ तऽ हम भरि कैसे दसैँ हम एनाहिते छटपटाइत रहू। आ कहै छी ने फूल कऽ के दै छी तऽ नहि भेलै। हाँ, कोनो बेत कर बेत ओ लगा काका, दे ओ। अपन। रुक ओ रुक, काका। हम अबै छी। रे ओहे कथी करै छा? रे कथी भेलै कैला? अरे देखो न कथी भऽ गेल भाभी के। रे कथी भऽ गेल बे? देखो न कथी भऽ गेल। वाह। हो काका, काका छा। केना हल्ला करऽ लगले? हो कनी दौड़ ना। कथी कहाँ रह गेलै? फेर ओहने करे है। हाँ। कथी ला तू एना करै छै? हो उ देखा न समाज लके अले घरे से फेर कुछो भऽ गेलै कहे चलबे करे ना बोले। फेर ओने भऽ गेल भाभी के। बोले चलबे करता। अगाड़िए नहि कहि देलियौ हम भरि दसैँ नहि घर से निकलबो नहि कतौ जेबो। तोरा हम काम देखी, तोरा आम खेला से काम हौ आ कि गाछी गलना से काम हो से कह? नहीं नहीं, हमरा तो यहाँ पे आमे खबे तो दे ना हम कोनो तोरा उपाय पढ़ के देबो। कदा। जखन साँझ जे पड़तै, दिया बाती होतै, ओहिसँ पहिले, साँझ पड़ैसँ पहिले एकरा चारू घरके कोना पर धऽ दिहे, बुझले? जे जगह तोहर तत्काल बना देतौ। आ साँझमे हम बैठकी करै छी, साँझ बत्ती भऽ जेतै तकर बाद तो पुतहुआके अहिया, बुझले कि नहि? चल काका, जो, जल्दी अखन चलाओ। जो एकरा घर के चारू कोना पर धऽ दियही, बुझले कि नहि? आ साँझ जे पड़तै तऽ पुतहुआ लऽ के तो चलि होतै। आ बलिए साइडमे एहि जगह जे छै, आ भऽ सकै तऽ कनि सलामी अपन धऽ लिअ, डिहबार बाबाके सलामी सेहो धऽ दियही जाके। होतै काका। साक्षी राखि देतौ तऽ बढ़िआँ रहतै। ले जो। चल चल चल। आयो काका, ई कथी है? रे ई अच्छा था ये। अच्छा? हाँ। हो तऽ चाउर है। रे तू नहीं बुझबे ये। हैं? चल। ये दैया, ओइसे बड़का ओइसे बेसी चाउर तब ना घरे है। रे तू नहीं बुझबे, रे चल ना चल। रे ई दवाई है, दवाई। दवाई? हाँ। ई कोन दवाई हो? तू नहीं बुझबे, चल ना। ओइसे बेसी चाउर तब ना घरे है। इतने डराम डराम में चाउर, बुढ़वा पूरा पगला ठेवा बा। जय हो जय हो। चरत वाली कुम्हर गेली? ये कथी कहै छी, कथी कहै छी बोलू? एना हट गरी कैला आवेश में रहै छी, हम से पूछै छी। ये बुझा जेना हम इसमें नहीं रहू। कहली हँ। कथी? दसैँ पड़ल है, कनी गोसाई के नीप तीप दियौ आ सलामी धरऽ के है, आइ साँझ में बैठकी है। ई हम जाइ छी कहना गोसाई निपल लागी कही की जे ई तऽ दुनिया के लेल अहाँ अपने हित छियै, आ जाके ओहि हिते सबसे केला नहि निपबै छियै से हमरा कहै छियै। लबकी चलि गेल है नहिरा, नीमन बात है। अखनी मान लिअ कहीं दैव अहीं के देख देलक तऽ नीमन बात रहतै ने। कते बढ़िया बोली बोलै छी, केला कि अभी लबकी चलि गेल तऽ केला नहि बोलब अहाँ? आँय, जे लबकी जे रहै हपा तऽ लबकी लग जाइ छी सटियाए लागी, अबै छै हमरा लग कथी भटर भटर बोले लागी। अहाँ नहि बुझै छियै, जहिया से लबकी हमर टिकी उखाड़ि लेलक तहिया से तऽ हम ओकरा देखऽ नहि चाहै छियै, लेकिन की करू, ओहू नहि बात बुझै छी। हम तऽ कहै छी अहाँके टिकिए एगो उखाड़ लग पूरा केस उखाड़ि लेतै ने आओर बढ़िया रहिती। पहिले बात बुझू ने, हम लड़की के साफे नहीं देखऽ चाहै छियै, बात हमर बुझू। ओहि दुआरे भन्ने चलि गेलियै दसैँ में ओ, आ दसैँ में भगवान के गोसाई के आराधना करै छी। अच्छा। कहीं नजर देख देलक। हमरा देख देतै? तऽ नहि, भगवान कहीं अहीं के देख देलक। अते दिन से एगो बात कहू तऽ अहाँ केला नहि देखै छलियै हमरा से बोलै छी? तऽ हम बुझली ओ लबकी है, ओहन लोक भऽ गेल। आब तऽ हम फँसि गेल छी, छोड़ू ने ओकर, ओकरा तऽ हम देखऽ नहि चाहै छी। सही में अहाँ देखऽ नहि चाहै छी कि झूठ बोलै छी? केला कि अभी लबकी नहि ने हब अहाँके। ओही लागी कहै छी अहाँ ई काम कऽ लिअ, गोसाई के एगो देवता पितर से एम्हर उम्हर नहि करी। एक बजे गोसाई के जाके नीप पोति दियौ बढ़िआँ से आ सलामी धऽ दियौ, आ साँझमे बैठकी करै छी, सब देवताके आह्वान करबै, कहीं अहीँके असरा खोलि देलक। अहाँके हम कथी कहू? आँय, अहाँ तऽ दुनियाके देखै छी तऽ दुनियाके कते भरपूर भऽ जाइ, अहाँ जे कहै छी से भऽ जाइ है। आ एक हमरा तऽ अहाँ तऽ हमरा देखले रहिती तऽ भऽ गेल रहिती, अहाँ देखबे नहि करै छी। लगैया कि अहीँके मनमे कलह है, ताहि लागि अहाँके मन शुद्ध नहि हब, ताहि लागि एना हो रहल है। जे हम एकरा कहि देली ने अहाँके। कथी? अहाँ निर्भीक भऽ के काज करू गऽ। हाँ। ओ चलि गेल है आ एही बीच में सब काम कऽ दै छी हम। जहिया से ई सौती न लैया तहिया से हम की जाने भेलै से एते बड़का हमरा कांट भऽ जेतै। आँय, जहिया से भेलै तहिया से अहाँ सौतीने के पीछे मरै छी। अरे तो हम आँय? कहियो देली ओकरा, आब हम ओकरा से जे बीतल छी, एक तऽ वही हरिया जाके बीच में हमरा एहन कऽ देलक धोबी के गधा जिका, नहि घर के नहि घाट के, से चढ़ा बढ़ा के ओ छौड़ा हमरा करवा देलक, आ अखन हम भोगि रहल छी। हाँ हाँ, अहाँ बच्चा छी ताहि लए अहाँ दोसर करवा देत, अहाँ ओना भऽ जाइ अरे छी। हम तऽ कहलियै एकरा अचरा नहि खुजलै ओकरो खुजि जेतै, लेकिन आब हमरा महसूस भऽ रहल है कि अहीं के बाल बच्चा होना अच्छा जरूरी है। अहाँ कहै छी हमरा नहि भेलै तऽ ओकरा हेतै, ओकरो नहि होतै तऽ अहाँ केकरा फेर बियाह कऽ के लेबै? नहि, ओ बियाह के बीतो बीत गेलै बात के, अखन हम अहाँके कहि रहल छी ने, अखन जाउ देवता पितर के नीप पोति के सलामी धऽ देबै, आ साँझमे हम एकरा हम देखै छी। कहै छी ने हमरा दोख लगबै है, आइ हम साँझमे देखै छी जते 56 कोटि के देवी सबके हम आइ आह्वान करै छी। देखै छियै केकरा मन में कथी आ नहीं से ओहि नहि। सौतीन के रही कि हमरा रही से हम देखै छियै। मन के शुद्ध कऽ के राखू। की जाने गेलियै से ई सौतीन हमर घरवाला के मोहि लेती एते। आँय, जिसे जे रहती तऽ हम पहिले ही हमही मोहि लेले रहितियै। अहाँ के की जाने करम फुटल गेल छलियै ओकरा जरे बियाह करऽ। भऽ गेलै, भऽ गेलै, आइ नीक से बजो को लगी, आइ भगवान देख देतै। जाओ जाओ जाओ, आ सब इएह कुछ सुनब करू। अहाँ कहै छी देख देतै तऽ नहि देखलकै तऽ अहाँ कथी करबै? अरे भगवान आइ सब देवता के बजा रहल छी, आइ तऽ सोई हे आइ सलामी धरबै, गोसाई लगन सलामियो धऽ देबै। हाँ। अपना मन के मनोकामना पूरा होय से वरदान मांगब, आ आइ साँझ में बैठकी होतै। ठीक है, अहाँ एते कहै छी ने हाँ। तऽ हम जाइ छी। हम कहै छी अहाँके अचरा खुलत तऽ खुलत। ठीक छै, हम जाइ छी अभी नीप हाँ, दियौ। होतै, जाउ। ठीक है। हम एने काम कनि काज काज है हमरा। जाइ छियै। आइ हमर घरवाला एते प्रेम से बात कैलक, आइ हमर मन गदगद भऽ गेलक। आइ सौतीन के खाली हमरा गोद भरल न दही, आइ सौतीन के तऽ 7 बरनी सुबह 7 बरनी शाम के मारबै, तब पता चल भले हमरा घरवाला के मोह है हवे। सौतीन के तोरा हम कहै छियौ बहिन बहिन, तू हमरा झटिएबे, हम तोरा नहि झटिएब। झटिएबो करबू की छोड़ि देबौ? नहि, हमरा एगो बौआ रहतै, हमर घरवाला रहतै, कते छोट फैमिली में कते बढ़िया लगतै। मसूर के हमरा तऽ सोहाय नहि। जहिया से आयल बा तहिया से हमर घरवाला के मोहि लेने हवा कि जान गेली कथी मोह की मोहनी मंत्र मारि देने है। चलि जेतै ने तऽ हमरा आओर दिल खुश भऽ जेतै। नीप दै छी, से नीप दै छी। नीप के कनि कनि एना के चौका लगबो ने, एना के आरो गोल कऽ कऽ। कथी कहै छी? नीपते तऽ छियै। हाँ, तऽ नीपू ने कनिकारो कनिकारो, ओनी पछा पछा मुँहे। आ ई टोला पड़ोसा के लोक सब रहतै, ओहो 10 आदमी बैठतै, कै घर के ही सलामी पड़ल आइ। हाँ तऽ नीपै छी। आइए तऽ नीपे मे बैठेबै? नहि नहि, अइया तऽ पूजा होतै, ओहि पर बैठतै। तऽ एहि पर पूजा होतै तऽ आब भऽ नहि जेतै? हाँ, भऽ जेतै, भऽ जेतै। क्यारो गोल कऽ नहि, भऽ जेतै। गोल करबै तऽ कऽ देबै एक रत्ती। आँय, कऽ दै छी। वही साइड से, वही साइड से। कोन साइड से? आर पछे से, हाँ। अच्छा, लिअ। हाँ, भऽ गेलै। भऽ गेलै? हाँ, भऽ गेलै, जाउ। आरो जाउ। किछो? भऽ गेलै। आब नहि कतौ, आब ओ कनि अथी सब सलामी तलामी के जे छै हाँ हाँ जे चाउर ताउर सब छत्ता सब सब कनि लबू, फूल तूल सब। हाथ धो लै छी। हाँ, हाथ धो के आउ जल्दी। सब सुइ गेल के बरसातो, लेकिन सब खत्म हो गेल। बुढ़बा हो बुढ़बा, बुढ़बा हो बूढ़। अब काका, कल बैठकी होती साँझ में, कहाँ नीचे बा आए? अच्छा, तोरे लागल हो? हम ना कहलियो। अरे, बैठकी होते तो बैठकी में बैठू वाला चाही ना। बैठे वाला, बैठे वाला तैयार है कि नहीं से देखी ना। हम एना कनी बैठबे आ तू एना कनी बैठबो। अच्छा, तू जेबी? हाँ, तो कथी? रे, जेकरा है तेकरा पूछी ने, जते कि नहीं जते, उ तैयार भेले कि नहीं भेले से पूछी ना, पूछी अपन भौजाई से। भौजा से? हाँ। आयो काका, अब बैठकी में कथी करो? बैठले रहो ना आराम से, तो हमहूँ बैठ रहबे ना करो। माथा खैने छे तू हैं? बैठकी केकरा कही रे? तोरा समझ में नहीं आतू, जो ना तू ओकरा कहीं तैयार होते। बुढ़वा नहीं सोते, 4 लाख अपने चल आला नहीं आती का दूं, 4 वाला बुढ़वा का दूं। जकरा जाय के से तैयार भेबे कर, कर ले कि नहीं। देखी भैया, भौजी तैयार भेलो कि नहीं तऽ हमरा कहिए। ई साल ई भूतो तोरा जेकरा घर में विदेश जे चलि गेल रहे तेकरे घरे लागि जेतौ ई अरबैस के। देखा तऽ हमर बेटा जहिया विदेश चलि गेल तहिया जाके भूख हम लागि बुझ गेलियो, बटकी के राखे हम बुझ गेलियो। जे कथी कथी बुझि गेले तू? कथी बुझि गेले तू? हम बुझ गेली, बटकी में कथी कर सबको एना के बैठल रहते, एना के देख के ना बैठल रहती ना, ओकरे कहती ना बटकी। रे रे साला, पढ़ लिख के कत रखबे तू हैं हैं? यानी रे, बैठकी एकरा कहे है रे, देवी देवता सब के लाके बैठबे है, सलामी दे, तेकरा कहे बैठकी। भगवान होते? हाँ, देव देवता ओ पितर सब वाह। आते हुए। भगवान होती हो? जो कहीं न कहीं न तैयार होते। ओ बा, तब तो मोबिया चौक कहे। जो अब परेशानी हमरे, जत जो ई कर ऊ कर सब हमरे पर है रे छौड़ा। खाली एगो कमाई हब विदेश ओते मात्रे है, बाकी तो घर के सब काम हमरे पर है। साला हम नहीं करबे तो कोई नहीं। आ एगो ई है ई साला ई पगलवा, जखुनता तखुनता ई तो ई कथी भेल, ऊ कथी भेल, एकर जवाब देते देते हम दिमाग खराब। भौजी, तैयारी भ गेलो? सर मारो देते हमरा ई साला कखन तो। ये ना कूद के कहते ये साला हट के पैसे से तोरा मालूम ना, ये ये ना जोर से हेबे से कखन तो चित भ जाऊ तब लेत रही है। बुढ़वा हम मना कर लियो। त केना अरे कूद के भी तो ओ कहलियो कि भौजी तैयारी भ गेली ना। भ गेल। हां आरो काका आरो कथि कथि बैठकी में? तोरा कोन मतलब, तोरा कोन मतलब से कह। हमू जब देख जो पूरा तैयारी वारी भ गेल छै, भूत पकड़ती सीधे पकड़ सीधे फुद्दी भ जेबी ना। चल सब चीज वही देख ली है, नहीं हो तो। हां हैं हां कथि कथि होती हो रे? कथि कथि नहीं होते रे, देवी देवता सब के उ धामी लते एक जगह में, तब जाके कोनो चीज केकरा बीमारी कथि बीमारी कथि कलश सब जाके उ अपना देवी देवता के कह के ठीक कर देते। बात बुझली? दवाई उहे देता है रे, उ डॉक्टर से दवाई दे देते। आयो तू कहलो कि उ दुख कहलो सब अपना में ल लेते तो डॉक्टर ना है। तू कहलो कि धामी कथि करते भाभी के देते दुख सब ल लेते रे। चल चल सब बात वही बुझिए तू, कहीं भौजाई के कहीं निकलता है ए जल्दी जाओ ना। बोला निकलती देखी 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 फिर मुंह घुमे छे कोई चीज केना केना बुढ़वा कहबे न करी जाइबे कि नहीं तू कह ना। जा छे त जो माथा खैने हवा कत कत हम अपन दिमाग लगाओ। ए जल्दी करो ना। अरे सुन हमर उ कुर्ता लगे, कुर्तो ल ले रे। कहाँ लके अइले कुर्ता रे? लाने बुढ़वा कुर्ता कुर्ता करू लाने देख पेनू नहीं दे। बजाबी बजाबी जल्दी। अब भाभी बुढ़े पहले कुर्ता पहना तू पहन ले लिया, पहन ले लिया मोटका। चल बूढ़ आदमी के हमरा पता है। पागल हम पागल हो जाई, सब घर में पागले छे की हैं? चल जाने नहीं छे कि कैसे घर में कोन दिन रात चले छे। चल चलो चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी